आब कनि मोन हमर जेना बुझाय एकदम शान्ति भेल। डॉक्टर बहु पोता सबके कथी आय कते बातर नहि खाय लए, कदीमा नहि खाय लए, टमाटर नहि खाय लए, खस्सीके मीट नहि खाय लए। लोकके जे अमल रहतै, जे खायके आदत लागल रहतै, जे कहियो छूटैवला है, कहियो छूटैवला नहि है। जब तक हम सिगरेट नहि पीबै तऽ जीबे नहि करबै। दे ने बरसा छुटि गेलै, आब चूल्हा तुल्हा के भरि देबै तऽ सूखि जेतै। पानि से पूरे भिजा देलकै। हमरा गले में है अमल, हमरा तेज भऽ गेल है। जब तक सिगरेट नहि पियै छी तब तक हमरा मोने नहि चैन रहैए। आइ की करू नहि करू कुछ समझमे नहि आबै। केना के चूल्हा पूरे भीज गेल छै। कतऽ जाइ छियै माय? देखियौ की भेल। आज कतऽ जाइ छियै? अहाँके डॉक्टर मना केने यऽ ने कतौ जाइ से घुमै फिरै से, ओते जे पैसा लगा कऽ दवाइ करबेलू से इएह खातिर अहाँके घरमे बैठल रहू ने। बैसल बैसल कनिया हमरा एको अथी मन नहि लगै है, मन केना दुनू करैत रहै है, बुझलियै? केना दुनू बेचैनी टाइप के होइत रहै है। बेचैनी है। कनि बाहर भीतर घुमि फिर लेब, हवा बरसात लागत तऽ कनि मन के सुकून कतौ भेटत, चैन हवा मिलत। बिहाड़ि नहि लगबै के छै, घरमे बैठल रहू चुपचाप। जाले 5-6 महीना कने घरमे बैठल डॉक्टर ताले बैठल रहू, आ नहि तऽ कम रुपैआ कटेने छियै, 6 लाख 7 लाख रुपैआ कटेने छियै यहाँमे। आँय अहाँ जे ई एना करबै तऽ ओ पैसाके कोन वैल्यू रहतै? से तऽ बुझै छियै, एते रुपैआ लगेलकै दुनू बेटा मिलके, बड़को आ घरमे छोटको। देखू माय, हम नीक समझाबै छी, बुझलियै ने? आब ककरो बेटा पुतोहु ककरो खराप नहि सोचतै, बुझलियै ने? अच्छा ठीक है, जाइ छियै घुमि के चलि एबै। नहि, कतौ जाइके जरूरी नहि छै, घरमे चल। बाहर भीतर जाइ छियै, निकास बारी कऽ के चलि एबै। अच्छा जाउ, चरसिना चरसिना चलि आयब फेरो। धोछिया पीछा लागल रहै है, जब देखै है बीड़ी पियत सिगरेट पियत कि जेना बुझाय एकदम अथी लागल रही है। एकरा पता है नहि कि अमल हमरा तेज भऽ गेल है, आ जब तक पीबै नहि सिगरेट तब तक हम जीबे नहि करबै। जाइ छी हम। बाप रे बा, केना दुनू मन करे लागे, मन एकदम उचला चल करे लागे। एतऽ कोइ नहि, एते पर बैस के पी लै छी। बाप रे बा, बाप रे बा, दादी फेर सिगरेट पिए है। जाइ छियै मायके कहै लए, रुक। बाप रे बाप, कनि मोन हमर जेना बुझाय एकदम शान्ति भेल। डॉक्टर बहु पोता सबके कथी आय कते बातर नहि खाय लए, कदीमा नहि खाय लए, टमाटर नहि खाय लए, खस्सीके मीट नहि खाय लए। लोकके जे अमल रहतै, जे खायके आदत लागल रहतै, जे कहियो छूटैवला है, कहियो छूटैवला नहि है। जब तक हम सिगरेट नहि पीबै तऽ जीबे नहि करबै। मैं गए दादी सिगरेट पिए हो गए, मैं गए दादी सिगरेट पिए हो गए, मैं गए। कोन की बात है ने? की भेल रे, केना धरफड़ा ले देखी सिगरेट पिए हो। डर बुढ़िया फेर सिगरेट पिए लगले। हाँ हाँ। मैया गे मैया, ओतेक हम इलाज केलियै, तुरते जे छै से दमा टीबी सब भऽ गेलै रहए। आ ओना के हमर घरवाला देखो तऽ जते कमाइ छै से घरमे नून तेल जे छै कते दिक्कतसँ हम जे छै से करै छी खाना पीना सब व्यवस्था। आँय बच्चाके एक रत्ती जे छै से नीक कपड़ा दै छी, आँय जे नहि सोचै छी नीक इसकुलमे पढ़ायब, से नहि होइए बुढ़िया खातिर। आ फेर सिगरेट पिए लगलै हन रे, फेर बेमारी ऊपर भऽ जेतै। चल तऽ रह दे जरना, आ जाइ छै बुढ़िया के मूड़ी पकड़ के मचोड़ि देबै। देखियौ तऽ आइ सिगरेट पिए लगलै। कहाँ छै रे? कहाँ दादी देखी हैया दैया गे दैया। आँय लाज लहाज एको रत्ती होइ छै ने माय? ई की करि रहल छथिन? ई कथी हरेलका गुड़ि देलखिन हन? आँय एते इलाज बारी में भेलै हन, आ छोटकी छोटका तऽ ओतेक दऽ नहि रहल छै। आ हमर से जे छै दीदी की भेलै देखियौ यार, फेर सिगरेट पियै छौ तऽ हमर बेटा गेलै हन। मैया, ई सिगरेट यहाँ पियै छलियै? हँ। पिए नहि छलियै, पी के देखै छलियै जे केहन लगै। पिए नहि छलियै हम, कोनो सिगरेट पिए छियै जे नहि, डॉक्टर नहि। हमरा मना केने है, हम नहि पिए छियै हाँ, सिगरेट। ई नहि पियै छलखिन, हिनकर मुँह पियै छलनि ने। हमर बेटा देखलकै ने, ओ गेलै हम दौड़ल गाछी में घर से पहिले। निकलऽ लगलै। सलाई हैया सलाई दियौ बोह पोता, माय के कहै के कोन जरूरी छलै? देखियै। बोह पोता, माय के कहै के कोन हे जरूरी छलै? देखियौ, आइ बच्चा के जे मारै छियै से बच्चा कोनो जे छै से झूठ कहि रहल छै? कते बड़ा जे छै से जुलुम कहि रहल माय, छथिन। अहाँके एकर कने लाज विचार होइए कि नहि होइए? ओतेक जे दवाइ करा देलहुँ तकरो कने ख्याल राखतियै जे हमर बेटा पुतोह कते मेहनत करके 2 टका कमाबै छै, आ तब हमरा घरमे खाय लए नहि भेटै छै, आ अहाँके दवाइ एने करलहुँ आथी कर्जा बर्जा लऽ के। एने आथी। आँय कैला एना हमरा परेशान करै छी अहाँ? परेशान ई पहिले कहथिन, ई जे छिच्छा बिच्छा करै छथिन से बेटा के जे दूध उर आब जे छै से घर रहै ला छै, आब ओहो बेचबाबै ला लागल छथिन नहि रह देथिन नहि जिया देथिन बेटा पुतोह के अरे कन्या की कहू अमल हमरा तेज भऽ अमल जाइ ऐसे नीक अहाँ मरि जेबै से नीक हेतै आब नहि हम दबाइ बीरो करेबै देखियौ देखियौ अहाँ ओहे जे मरि जेतै जेना- से होतै ठीक है तऽ मरि जाइ छी जाइ छै फंसी लगा के अभी हम फंसी लगा के मरि जाइ छी। यै, यै माँ, यै। लगा के मरि जाइ छी देखी माँ, नाटक एते जे कहै छथिन फसरी लगा के मरै छै आब इएह कहथिन जे वएह फसरिए लगबै लए एते इलाज बाटी हमर सैया केलकै हन हमर दियोर केलकै हन आँय जतेक रहे से देखै छकर कर्जा से तर छै आब जे ई बस ये लए एतनी घर छै चौरी वाला ओहन खेत रहे नहि सुकारै छै लेकिन फसली लटकाबै लए चौरी वाला ओहन खेत रहे से बेच के हिनका इलाज केलकै जे टीबी छै दम्मा छै उ केना के ठीक होतै लेकिन माय हे हाथ जोड़ि के कहै छनि नहि छोड़ एकदम छोड़ि देथिन आ नहि छोड़थिन तऽ से बात कहि देथिन तऽ हम बेटाके फोन करै छियै नहि तेना बस एगोमे दूगो भऽ जेतै की करथिन नहि छोड़थिन अब की कहू हमरा कुछ समझ में नहीं कुछ आबै है समाज में नहीं आके सब समाज में आब छै वएह दवाई बीरो नहीं कर देते तो टोला पड़ोसा के दर्द याद की कहतिए उल्हन उपरा के देतिए आइ सौस के मरे छोड़ देलकै दवाई बीरो नहीं कर देलकै कहतै पैसा के की, चिन्हलकै दू दू गो बेटा पुतहु छै आ से बाहर कमाइ छै आ से माय के जे छै से मारि देलकै चारि चकेट माय एहि दुनिया से चलि गेलै आँय आइ माय नहि पीथिन तऽ आइ जे छै से फेफड़ा करेजा नहि जरतनि तऽ आइ कुछ दिन तऽ आओर जीथिन ने आइ दुनिया देखथिन ने घर हिनके में लए एकटा तऽ कहै बूढ़ छियनि। पुरान रहै छै तऽ खुटा रहै छै घर में आशा होइ छै जे हँ बूढ़ पुरान ये घर में कहै छै। यहाँ तऽ सबके उजैड़ अच्छा पुजैड़ के ठीक है खाय अब वाला नहीं छियै। पीबै तब नहीं पीबै कहै छै जाय अंगना में एगो बूढ़ पुरान ने जाय घर में नहि एगो बच्चा खेबै ने घर ओतऽ छै नहि एना सुनू कतऽ नहीं पीबै चलू ना अगना से बात नहि हेतै हमरा आरके कपार पर हाथ धए कऽ कहू जे आब नहि पीबै बीड़ी कहियो कपार पर किया हाथ धरबै नहि चलू ना तऽ अगना। ओतऽ से जेनाइ नहि हेतै देखियौ माँ, देखियौ आइ केना दै करै है। अच्छा नहि पुतहु तऽ हिनकर अथी छनि एगो पोता छनि कते हाँ। मांगल चांगल कथी तबे बुझबै देखियौ पैसा पहिले एकरा के सबके हमर बीच में ओते लाबै छै। बर्बाद भेल छै। चलू ना घर चलू ना नहि जेबै आ ओतै सुनू खेबै। एना नहि मानतै तऽ जे छै से दाइके फोन करियौ आ जब अयतै तकर बादे जे फैसला नहि तऽ ओहो जे छै तेहन कहऽ लगै छै जे हँ एक भौजी सब अहाँ जे तऽ छै हमरा कहतै मायके ने तऽ अपन माय के लऽ कऽ जेतै अपने एहिठाम वएह तऽ कहै छी चल चल चलू वएह होतै आब दाइ गे दाइ एहन बुढ़िया कहूँ भेलै हँ आँय दाइ गे दाइ। जल्दी फोन करू ने ओकरा ओना कहतै कि जे अहाँ झूठ बजै छियै नहि हँ कुछो कहतै कहियौ हमर माय के बर्दाश्त करै छै हँ रुकू जाइए घंटी हँ नहि तऽ हरदम स्विच ऑफ रहत उठेलक हेलो हेलो दाइ ये दाइ हाँ बोलू ने कहलहुँ कि अहाँ कतऽ छियै कतऽ छियै हम सरप्राइज दै लए चाहै छियै कथी की भेलै हन कोनो खुशी यऽ खुशी नहि आबै छी तऽ बतबै छी सुनू सरप्राइज आर बादमे देम लेकिन जतेक जल्दी हेतै तऽ आबि रहल छी तऽ बहुत खुशीके बात अहाँ आउ हम एहि लए फोन कयलहुँ रहए जे अहाँके आबैए लए फोन कयलहुँ रहए बहुत जरूरी छै आबू अगर नहि अयबै तऽ फेर मायके मुँह नहि अहाँ देखबै आँय की भऽ गेलै माय मर्जेंसी छै मर्जेंसी अहाँके माय मरल जाइए हँ कन्या के माय हम रास्ते मे छी पहुँचे वाला छी हम आबै छी भौजी आबै हँ जल्दी आउ जतेक जल्दी हेतै रखै छी चलू अपना आरके चलू दीदी अखन बोलू आ बोला के जे छै से बस एगो में दूगो नहि नहि तऽ कहबै कि जे अपन बुढ़िया के लऽ के लऽ चलि जाउ, जाउ हँ, लऽ बड बेटी जे छै से बुढ़िया के पाट लड़ छै हँ, पाट हॉस्पिटल में मे। जे छै कहै कि ए तू एते खर्चा करै छै तते हॉस्पिटलो में एकटा कर लड़ मुँह करी हमे यहाँ हाँ। आ ऊ पाट लड़तै ऊ हमरा आरके गरिएतै ऊ तब? दादी घर के मुखिया बनेले एतै ऊ वएह हेतै। चलू देखै छियै दुआरि एक रत्ती जे छै से दोनों मौगी चले गए घर से बाहर चले गए इहे मौका इहे मौका बैस के पी लै छी जल्दी निकालबो नहि करैत रहै एहि बात कतबो क्रिया शपथ दिया देतै केकरो क्रिया दऽ देतै लेकिन हम छोड़े वाला थोड़े छियै बीड़ी सिगरेट हम पीबे करबै अमल है तऽ अमल के केना छोड़ि देबै खोखियो भी लागे डॉक्टर बहुत पता कलकै छलै दबाइ खेबै बूढ़ी तऽ खोखी नहि होत आ से देखियौ दबाइ खाइते छै तैयो कखनो कखनो खोखी भऽ जायत गै माय गे माय हमर माय के की भऽ गेलै बाप रे बाप माय गे हाँ दाइ देखी त ई की जुलुम करली, ई की जुलुम करली गे। कहाँ कुछ जुलुम के लिए, सब कुछ तो ठीके है। ई कथी छियो? ई जे भैया भौजी सब मिल के जे पानि जोका पैसा के बहा देलको हॉस्पिटल में, या बीड़िए खातिर ने, सिगरेटे खातिर ने, तू अपन लक्षण नहीं छोड़े वाली छी। आँय, तू की चाहै छी? हमरा गे, ससुराल हम छोड़बै की ला? अमल हमर तेज भ जाइ है त अमल हम छोड़ दिए, गे दाइ, गे छोड़ दाइ। दिए बीड़ी पीनाइ अरे सिगरेट। दाइ, छोड़बी? गे। आँय, हाँ। बीपी चलि गेलियै। आबि गेलियै, देखियौ ने माय के लक्षण। कथी लक्षण भेलै, कथी? देखियौ फेर से बीड़ी पिए गै हो मैया, दैबा, हो दैबा, गो। ओइ बुढ़िया बुढ़ौरी के केतनो सब बाले बच्चा से लग सब लग सब प्रतिक्रिया देलिए, चाहे छै जे सब मर जाए, लेकिन ई बीड़ी जे छै से पियत पियत जे छै से फेफड़ा के जरा लेलकै। नहि, सब मरि के चाटि पोछि के ई खा लेतै, लेकिन ई नहि मरतै, ई से चाहै छै। सब मिलके हमरे अथी करू, सब मिलके हमरे खोबाटन दू। आ ये अहाँके एको माय टा हम तऽ एकोटा कम से कम बात नहि कहियो कहू। नहि कहलहुँ उ झट, लेकिन आइ नहि छोड़ब। हम कहलियै जे छै से दुनू पुतोह हिनका खोबाटन करबनि, भने नीक के तऽ बेटी अयबे केलनि हन, जाथिन आ बेटी के साथे ओतै बेटी आइ, लग हम रहथिन। गरीब आइ, दुखिया आइ, छी, हम कथी केना करै छियै? बड़ा बड़ा इलाज मायके- करबै। बड़ा मायके पाट लऽ छलियै ने, आब लऽ कऽ जाउ। अहाँ गरीब छियै आ दुनू भौजाइ अमीर यऽ, जे रहै बाद के खेत पथार सबटा तऽ बुढ़िया के इलाज में बिक गेलै, आब खाली घरारी बचल छै। आब चाहै छियै कि माय बेटी जे इहो सब बिक जाय। कनी हाँ? तू लऽ तऽ जाइए। ख्याल करी ने कनी, एकरा में तऽ लाज शरम करी। लाज कतऽ सँ छै? गे लाज हम कथी ला करू? कोनो हम चोरी केलियै हन कि डकैती केलियै हन कि कुकरो हम केलियै जे लाज तऽ करू? तू की हाँ? चाहै छी भैया अथी भए जाय, पूरा गरीब बनि जाय? सब किछु हम डीह डाबर बेच के ही के देह में लगा दै छी, हमर ओकर कटोरा लए के गामे गामे भीख मांगने सुनू घुमै। माँ सब, बहुत दिन भऽ गेलै, की पकड़ि लेलकै? बहुत दिन भऽ गेलै, बहुत दिन बाजि लेलियै अहाँ सब। हाँ। कोइ हमर चिंता नहीं करू, ना देखी, कोई हमर चिंता नहीं करू। ना। जहिया हमर सिया बोह पता छोड़ के गेलै ताहि समय में हम कोनो टेंशन नहीं लेलियै। आय आब हमरा दू दूटा बेटा है, दू दूटा पुतोहु है, बेटी है, जमिया है, तब हम चिंता करबै? ककरो कोई मतलब तऽ नहीं। से गेलै कोई तऽ हमर ई दिन में इहो चलि जेतियै हमरा हाँ। घर से, तऽ संताप नहि बकऽ हाँ पड़तियै। तऽ हमर टेंशन कोई नहीं लू, देखियौ। नहीं बड़की यहाँ लू, नहीं छोटकी यहाँ लू। माय। आगे छोड़ी तोरा कहै छै तू हमर चिंता फिक्र नहीं कर। देखियौ। तोरा सबके जब एते हम बोझ छियौ, एते हम भारी लगै छियौ, तऽ हम अपने चलि जाइ छी। हे गै, हम अपने नीके ने चलि जाइ छी। समझाबै छौ। माय गे, हाय, ओकरा नीके ने नहि समझाबै छै। समझेबै। अहीं के सर चढ़ हेलहा छियै, माय के जे बड़े पार्टी लग ना आबिये, माय कतऽ जाइ छथिन हाँ, गे? हम जाइ छी उधरे काशी केनियो, हम रहि जाब उधरे हरिद्वार, ओते पर सीताराम सीताराम जपत नहीं, नहीं, चल हमरे ए, लए चल, हमरे लए रहिए, छोड़, चल। ककरो कोई दुनिया में माय नहीं, सुनथिन। ककरो कोई दुनिया में नहीं। हिनकर घर दुआर, चल, हिनकर हमरा बाल जाइए। बच्चा, हिनकर सब छै, ई चलि जेथिन तऽ फेर हम सब जे छै से केकर मुँह देख करबै? कहै छै जै अंगना में एगो बूढ़ पुरान ने, जै घर में एगो बाल बच्चा ने, उ घर घर छै। माय, माता पिता के चरण में चारू धाम छै। आइ हमरा लेल सब भगवान छथिन, देवता छथिन इएह माय। देखी माय, माय, नहि जाथिन बेटा पुतोह के छोड़ि कऽ, हाथ दोसर जोड़ै के छै। पुतोह एते ख्याल ध्यान नहीं राखे छै। देखी तक दुनू भौजी कते तोहर ध्यान राखे छौ, कते इलाज बाजी करलको, तैयो टांग गोर पकड़े छौ। हाँ, माय। तऽ कनी ई सब के लिहाज तऽ हम कर। बेटी लग के हिनका बड़ नहि छी भेजबै। तू घर के बड़ छी। हम नहि भेजबनि बेटी लग के। ठीक है, यहाँ सबके इहे अथी ना होई है कि बुढ़िया बीड़ी सिगरेट नहीं पिए। हाँ। हम नहीं पीब। अच्छा माय, तू हमर क्रिया खो तऽ। तोहर क्रिया कहै छौ, तोहर से ने मरि जा, हम नहीं पीब बीड़ी सिगरेट। हाँ, ठीक ठीके है, छै। भेलौ? अच्छा हाँ भेलै। ठीक छै माँ, आब हिनका हमरा- जे इच्छा हेतनि, जे खाथिन पीथिन, हम सब जे छै सब एको बेर नहि कुछ हम रोकबै। लाबि के देबै जे खाय के मन, लेकिन बीड़ी सिगरेट छोड़ि देतै। तोरा लए देखी रसगुल्ला लाबली, उजरका वाला। देखै रसगुल्ला कथी लए लाबै छै? हमरा खोखी भऽ जाइ है कन। आ तऽ खोखते हमरा आरके खोखते हमरा छियै ने परा खाय जाइ लए। है। कनी समोसा लेने अइते, लिट्टी लेने अइते। अगे में है ई उ सब तेल कनि खाइ। वाला, ई में पावर मिलतो, चल। माय, जे खैथिन पीथिन सबटा ला के देबै, लेकिन बीड़ी सिगरेट छोड़ि देथिन। हाँ, नहीं पीबै। चल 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 खा माय, लेलियै चल ना। चल। चलथिन, आब खाना पीना खैथिन, चलथिन। चल।